छै। लाउ, अहाँ किया काटि दै छियै फोन यौ? हँ, अहाँके तऽ ओहिना रहियो जे माय आबि जाइ छै तऽ भौजी आबि जाइए तऽ की छै। जानै छियै, अहाँ भौजीसँ चोरा कऽ बात करै छियै, हमहूँ जे छै अपना भौजीसँ चोरा कऽ बात करै छियै। आ जानै छियै, अहाँसँ जे हमरा बात नहि होइ छै ने तऽ खाना खाइ छियै सेहो नहि हमरा नीक लगै छै। हँ, जा पहिले अहाँ पपिए मांगऽ लगै छियै, इएह केना दिन हमरा लागै। की कहलियै? अच्छा ठीक छै, लिअ लिअ। केहन लागल? अच्छा, हमर पप्पी अहाँके मिठाइ जैसन लागल? कहू तऽ, जेनाहि हमर पप्पी अहाँके मिठाइ जैसन लागल, तेनाही तऽ हमर जे फोन अहाँके जाइ छै तऽ मिठाइ समझि कऽ अहाँ किया नहि तुरन्त रिसीव करै छी? की कहलियै? ओ अहाँके भौजी चलि आबै छथि। कहाँ रह गेलै? हाँ। हम सब बाप माय यहाँ नहीं पढ़ै छलियै आ एक भिनसर गेलै, सभी तकला नहीं गेलै। आ कहबै भाई के तऽ भाई पतिएबे नहीं करतै, कहतै हमर बहिन बड़ चिकन है। हमहूँ एहि काम काज छोड़ि देबै, जाले छोड़बै ताले ठेकनी औतै नहि। बुझाइ छै जेनाकि भौजाइ आ जाइ छै ने तऽ ननद सबके बुझाइ छै नौकरानिये याद आइ छै। जाइ छै मुद्रा में जाके बैठ जेबै। कहूँ कहूँ चलतहुँ रह घूमयके लेल। घरमे रहल रहल हमरा एकदम मन अकछि गेल हँ। हमरा होइत रहैए कि जे कखनो अहाँ जखनी देखै फोन करबै छी जे फल्लाँ जगह तो चलू, ई तऽ हम एकर नीक ई नीक चक्कर चलि जायब, हमरा ई नीक छाड़ा नहि मर्दाबा लागैए। से बतियाइ छै आ हम कहै छी कि कहाँ रहि गेल। सहिए। आ बैग धऽ कऽ बैठ जाइ छै दूरे में आ हम घरे पर तकै छी काम के चलते। नहि हमरा नीक लगैए अहाँ बिना। बोलू ने, तब कतऽ चलि आउ? आ जानै छियै, हमर भौजी आर सुति रहै छै तऽ 4 बजे भोरहरियामे हम चुप्पा से उठि कऽ बस अहाँके तऽ उड़हरि कला नहि जाइ छै, 4 बजे भोरहरिया में जाइ छै तऽ कला नहि चलि जाइ छै। ना गाँव करबे कि ना कटेबी भाई के? आँय, एकटा मायक मरि गेलो आ उड़हरि कला नहि जाइ छै, जाइ छौ बहिन के कलेक्टर आ डीएम बनाबे। नहि पढ़े जाइ छै कि छाड़ा मर्दाबा से बतिया जाइ छै? भौजी, एना अहाँ किया गोसाइ कथी छियै? करै छी? ले मोबाइल, मोबाइल लगा, तभी हम तोरा भाई के बताबै छी। अहाँके गोर लगै छी, हमर आइ के बाद तू केना कॉलेज करऽ चलि जाइ छै से तोरा हम देखा दै छियै। आँय, कनिको लाज शर्म नहि बेशर्मी के लगै छै। सबटा घर के काम काज हम करबै आ ई नौकरनिया छियै हम एकर। भौजी। आँय? मोबाइल दऽ दिअ ने। मोबाइल आब बताई कोन छाड़ा के है, तब हम बात करबै आ तब पूछै छै कि क्या होतो तोहर नहि जब भाभी। बतियाइ छी। कोचिंग पर के सर रहथिन ने, हमरा वही जे छै से एगो एहन सर- कोचिंग के सर रहै छै, 4 बजे भोरहरिया में जाइ छै मिल। नहि, ओ सर के छलखिन जे 4 बजे उठि कऽ जे पढ़बै ने तऽ याद तऽ आयत। कलेक्टर बनबै। नहि, आइ के बाद तोहर पढ़ाई लिखाई सब बंद। नहि, आ हम बंद करा देबो, हम बंद करा नहि देबो। करू। मैथ में आँय? जे छै ने फेर चलो छाड़ के फोन ले। हेलो रे, तू के छै रे? केकरा से बात करबी? झुलनी से के होता तोर झुलनी? बजर खसुआ के कथी प्यार करे छी झुलनी से? या ई के हो गया? बात कर। अले देख छो झुलनी के ले बात कर, बात कर। तोरा कथी कहै छौ? तब भी हम तोरा एना से छी। बात कर, बात कर। आबे दही मर्दावा के तब बुझबै छौ तोरा हम। बात कर। आय बात कर ना। हेलो। बाप रे बा, हम एकरा कते हम मानै छलियै अपन ननद के कि सास ससुर मरि गेल तऽ हम एकरा पढ़ाबै छी लिखबै छी। ताहि दुआरे भरि गाँव के लोक हमरा कहै कि अहाँ केना पढ़े नहि जाइए, की करे जाय सा देख। कहै छै रोल नंबर ध्यान दे। लागि गेलै। रोल नंबर लागै छै अभी एकर के हमरा झुल्ली से बात करा। अभी रोल नंबर लगलै, रोल नंबर लगलै। आबे दही मर्दा बाकी। चल चल तू अगना तोरा हम बतबै छी। आ ना घर कर तोरा हम खाना पीना छोड़ा देले तऽ फेर गोर लगै छी। गोर लागै छै हाथ लग, ओहिसे हमरा नहि मतलब है। गोर लागै छी नहि? पढ़ाई में हमरा नहीं। हम तऽ इहे खोजै छलियै कि एगो तोहर खाली गलती हमरा पकड़ाई, तब तू केना पढ़ लिख ले छै, केना तू चल जाइ छी भौजी, आ केना ने घर के काम पर छोट में हमर माय मरि गेलै, माय के बदला अहीं छी हमरा। बड़ भाभी जे छै सब चीज कदर दै छै, सब प्यार दै छै। माय भाभी मरि गेलौ तऽ हमर माथा के बोझ धऽ गेलौ, कैला ने तोरो लगेलौ? आँय, हम तऽ इहे चाहै छलियै कि तोरा कहियो गलती निकले। आइ के बाद तू बन जा कलेक्टर, बन जा कलेक्टर, बन जा तू कलेक्टर। आबे दही मर्दावा के, चल। भैया। बेसर में बेनर ले जी कहा के। ऐ देख ले छ मर्दावा के, देख ले छ केते हिम्मत हो। बचा ले तो केना तोरा। आइ के बाद हम बैठबै आ नौकरानी जकाँ ई काम करते। भाभी, बाप रे बाप। हम गणित बनबै छलियै। केना केना के एगो रुपैया जोड़ि जोड़ि के मर्दावा लबैया, एकरा पढ़बैया आ से ना गह करा देलक हमरा। बाप रे बाप। भाभी। हमर बाप भाई नहीं टपैया एकरा चल। आँय? की भेलै? कथी के हल्ला गुल्ला? देख तो बहिन के जाय रसलीला करे स्कूल में कॉलेज में। कोन छाड़ मर्दावा के फोन आयल छला, कहै छला 4 बजे में अबै छी मिली। की सुन लिया। ये सुनली? हाँ भैया। की सुन रहल छी? नहीं भैया, सर फोन केलखिन कि जे 4 बजे सर नहीं भोरहरिया में- छला यहाँ, फोन धरैया, पूछियो नंबर पर। आँय? लत पकड़ दे। की कहै छलैया? 4 बजे हम अबै छी मिले, भौजाइ रहैया तैला नहीं बात करै छी। नहीं भैया, अहाँ नहीं। देखियौ, ये देखियौ। मोबाइल ला ना। भैया, एहिमे मैथ जे छै से लोडिंग केने छियै, फॉर्मेट भऽ जेतै। तू पहले मोबाइल ला ना, फॉर्मेट नहीं होतो, तू मोबाइल ला ना। नहीं भैया हाथ जोड़ै आई छी। हेरा तो घर में आइ कि हम छोड़ि रहब दिअ। घर में समझ हम राति में मोबाइल दे। पहिले मोबाइल ला। हे भगवान, हे भगवान, हमरा भाई के मती दियो जे नहीं। देखियो बतिया के देखियो, आ ठीक छै, हमरा कैसे झुलनी से बात कराओ, एते छाड़ा के हिम्मत एहन भऽ गेल हेलो? अहाँके बहिन। आ के बजै छी रे? आ कहाँ से बजै छी? कहै छै हमरा झुलनी से प्यार करै छी, ई कथी के प्यार आ टियार कहै छै? आँय? दूसरा से बजै छी। हाँ, के बजै छी? बाप रे, एहन भऽ गेली न कनकटा। कहाँ से बजै छी? मुसरा से ना? देखियो, मुसरा से छोरा से ही बात ये करू। पूछियो ने कि कैला हमरा घरे फोन करै छी। रे, कैला तू फोन करै छी रे हमरा मोबाइल पर? भैया, हम मुसरा के छोरा के ककरो पहचान भी आब नहीं करै छी। देखियो। झुल्ली से बात करै छी? हाँ। देखे जाय, छोरी से बात कर। आ गाँव के छाड़ा है। रख, तू फोन रख। तोरा बाद में पहले आबै छै तब तोरा बाप दादा के हम कहि के तकर बाद तो चार चोरी के मार मार। तू रख फोन अभी, रख। एकरा पढ़ाई लिखाई छोड़ाओ। भैया, छोड़ा एकरा एक बात पढ़ाई लिखाई, बताइए। नहीं तो हम ही नहीं रहब घर में। कनी गो से तोरा पायल पोस के बड़ा के लिए, जब छोटे गो रही त my बाप बूढ़ा बुढ़िया गुजर गेलो, आइ तक तोरा my बाप के कमी के लियो? नहीं। कहियो महसूस होय देले कभी? नहीं। आँय, सुबह 10 बजे निकले छी तऽ शाम के 4 बजे आबै छी कमा के। कमाइत कमाइत रग टूटे है, सबटा खर्चा तोरा पढ़ाई लिखाई में लगबै छी। हाँ। आँय, आ तब जाके जे तू किरदानी करै छी, मतलब लाओ, एते हमर मोबाइल मेहनत आइ के बाद कनी गो से मिलबे पायल नहीं। पोस के बड़ा के मोबाइल नहीं देबै आइ के बाद हम। मतलब एको अथी तोरा नहीं भेलो? भैया, लाज शरम नहीं है। मान तू पढ़ावे प्रतिष्ठा लगलै तू तऽ गिरा अथी भऽ देलही। गेलै। भैया, हमरा से बहुत बड़ा भूल। छोड़, की गलती होतो तोरा से? हटा छोड़ तू, दियौ। हमर पैर नहीं पकड़। जाय के हो ना तऽ जो, भागि जो हमरा घर से जो। छोड़ दही। जाय दियौ। बुझबै कि बहिनो हमर मरि गेलै, my बाप तऽ तू चले समझ गेलै, जा। बूढ़ा बुढ़िया गुजरि गेलै। हम कहै छलै मर्दाबा के कि सब काम हमरे से करो खाली। हम बात आ रख बहिन के डॉक्टर इंजीनियर बनू। भैया, भाभी के समझा दियो ने। छोड़ हमर प्यार, छोड़, नहीं पकड़। भैया, हमरा से बहुत बड़ा गलती भऽ गेल। आइ दिन से हम एहन गलती नहीं करब, हम केकरो से नहीं बात। नाक कान कटा देले, तोरा से हमरा ई उम्मीद नहीं रहो। की भेलो, की भेलो रो? की कहिया? तू कहाँ गेलियै? ए, कनी कुर्सी लेने आता। कथी बात के हल्ला करै? बैसा ने तऽ तोरा बताबै छै। चाचा, की कहिया, हम तऽ टेंशन से बुझाइ तऽ बाहर रहै छी, कमाइ खटाइ ला जाइ छी तऽ उधर के टेंशन बैठथिन रहै भैया। छै। बैठथिन, बैठथिन। आ इएह फैसला करथिन कि केना कऽ हम एकरा पढ़ाबै लिखबै, केना कऽ रखिए हम एकरा घर में, जे होइ चाहे क्लियर आब फैसला। बतैयो चाचा, कनी गो से तऽ बुझियौ कनिकेटा छलै तऽ my बाबू चलि गेलै, गुजरि गेलै, कईटा से पालिए पोसलिए। हाँ। पढ़ाई लिखाई में जे जे कहलकै से सब पूरा कलिए। जे जे कपड़ा कहलकै हमरा, भैया ई कपड़ा चाही, उ सिंगार चाही, उ गहना जेवर चाही, सब हम एकरा बना बना के देलिए, कोनो चीज के कमी नहि देलियै। आ से देखियौ पढ़ाई एखन के तोरा देखै छियौ, भोरे 10 बजे जाइ छी तऽ 4 बजे अबै छी। आ से देखियौ, ई मोबाइल लऽ के बुझियौ केकरा ने केकरा छोरा, मुसरा के छोरा है के विक्रमा, तेकरा से बतियाइ छलै। भैया, अब बहुत बड़ा गलती, अब हम रे, गलती बच्चा नहीं के हाथ करब। में तऽ पहिले मोबाइल देबे के नहीं चाही। तू तऽ बहुत बड़का गलती करै छै जेकरा हाथ में मोबाइल दै छी। अरे, तऽ हम की जाने गेलै? हमरा कहलकै कि भैया, एकटा मोबाइल किन दा, हम ऑनलाइन पढ़ाई पढ़ब। ई कोन ऑनलाइन पढ़ाई पढ़ाबे जे अब तू ही देख बताबा हमरा। अब उहे ऑनलाइन पढ़ाई पढ़ै छौ जे बात करै छौ छोरा सबसँ, देख। काका, हम गलती हमरा से भऽ गेलै, आब हम नहीं बात करबै। हमरा भैया से मोबाइल दिया दिया। देख। मोबाइल तो तोरा अब जिंदगी में न दिएबो मोबाइल, की बुझली? मोबाइल मोबाइल के तऽ बाद आब तू नहिए आदत तू भेटतौ। छोड़ दे। मोबाइल के हम सिलौटी पर लऽ के लोरी सब चूरी चूरी जाके कऽ देली। नहीं भैया, की हाथ बुझली? जोड़े छी, आज दिन से हम कोई लड़का से नहीं बात करम। हम ऑनलाइन जे पढ़ाई हेतै, जे सब्जेक्ट, हम वही हम पढ़बै। कोई से कहि गलत देलियौ ना, जादे नहीं तू अथी कैल कर। अच्छा, आइ एकरा माफ कऽ दही, आइ दिन से एहन नहि करते, बुझली ने? हाँ भैया। आइ दऽ दही। पकड़ते। कान पकड़। कान पकड़े छी भैया। हमरा माथा पर के तू क्रिया खो, कसम खो कि भैया, आइ दिन के बाद हम कोनो छोरा से नहीं बात करबै। भैया, आइ दिन से हम कोनो छोरा से नहीं बात करबै भैया। ठीक छै। मोबाइल के तू सही उपयोग करभी ना? हाँ भैया। दुरुपयोग नहीं ना करभी? नहीं। ठीक छै बौआ, तऽ हम जाइ छी। ठीक है चाचा, तू जा। आइ माफ कऽ दही, आइ दिन के बाद ओना नहि करिए बौआ। हाँ काका। ठीक। नहीं करबै। हाँ, ठीक छै, हम जाइ छी तऽ। देख लेलियै यहाँ सब, इहे कहै कि मोबाइल भेल काल आ घरमे बवाल। तऽ मोबाइल नीको चीज होइ छै आ खराबो चीज होइ छै। मोबाइल देना कोनो गलत बात नहि है, लेकिन बाल बच्चा धिया पुता लोग गलत चीजमे घुसि जाइ है। कते नीक चीजके लिए ऑनलाइन पढ़ाइ पढ़ै है। ई सही बात है कि मोबाइल नीक चीज है आ खराबो चीज है। ताहि दुआरे अहाँ सब अपन अपन बाल बच्चाके अगर मोबाइल दै छै तऽ ओकरा पर देखियौ कि मोबाइलमे की चीज देख रहल है, सही उपयोग कऽ रहल है कि नहि कऽ रहल है, दुरुपयोग तऽ नहि कऽ रहल है। अहाँ सबके ई सबके जिम्मेवारी है। अहाँ सब अपना बाल बच्चा पर ध्यान दियौ। चलू, नमस्कार, बाय।